आब हमसब पहुँच गेल छी जगह पर, लगमा गाँव में छी। लगमा गाँव के ई लक्षचंडी यज्ञ के सीन छै। ई चारू साइड अखन हमसब जस्ट पहुँचबे केलहुँ हन। ई देख सकै छियै चारू साइड कतेक ज्यादा भीड़ छै, से अहाँ ई वीडियो के माध्यम से देख सकै छी। अखन हमसब लगमा गाँव में छी आ देखियौ यज्ञ कतेक ज्यादा भीड़ छै। ई चारू साइड के हम सीन देखा रहल छी। यज्ञ स्थल पर अखन हम जस्ट खड़ा छी। अखन ई चारू साइड देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। ई मिथिला के जे छै से अहाँके अथी छी, की कहै छै ओकरा, से मिथिला के सबसे बड़का यज्ञ छै। ई देख सकै छियै लक्षचंडी यज्ञ, जकर जे छै से अहाँके बजट छै अहाँके 25 करोड़ रुपैआ, 25 करोड़ बजट के छै ई यज्ञ। आब अहाँके हम देखाबै छी। अखन देखियौ ई जे, बंद करू, बंद करू, बंद करू। तऽ ई यज्ञ स्थल के सीन छै। देखियौ यज्ञ स्थल छै जाहिठाम हमसब जे छै से पहुँचल छी। देखियौ इएह छै यज्ञशाला, जे यज्ञशाला मे अहाँके जे छै से अथी बनल छै। ई यज्ञशाला छै, बहुत भारी यज्ञशाला छै। यहाँ देख सकै छी पप्पू जी हमर आगा मे ठाढ़ छथि। बहुत बड़का यज्ञ छै। ई जे, ई जे प्रतिमा देख रहल छियै बजरंग बली के, ई 200 फीट प्रतिमा छै, 200 फीट के प्रतिमा छै। ई ई ई बजरंग बली के जे छै से प्रतिमा छै। ई चारू साइड देखबियौ कनि एक बेर। चारू साइड भीड़ भीड़ देख सकै छियै कते ज्यादा भीड़ छै। एकरा महाकुंभे कहि सकै छी, मिथिला के महाकुंभ कहि सकै छी, कियाकि जे छै से एतऽ बहुत ज्यादा जे छै से भीड़ यऽ। इम्हर दियौ, देखियौ ई यज्ञशाला छै। इम्हर दियौ ने, हमरो फोटो लिअ ने। ई यज्ञशाला छै। यज्ञशाला कतेक बड़का छै से अहाँ सब देख सकै छी। एकरा एक राउंड घूमे में कम से कम आधा घंटा के समय लगतै, एतेक बड़का यज्ञशाला छै। तऽ हमसब जे छै से फिलहाल अखन पहुँच गेल छी एहिठमा। ई आज लगमा गाँव के पूरा जे छै से जतेक भी अथी छै पूरा एहिठमा पहुँचल छै। आ भीड़ हमरा लग रहल यऽ नहि कि 10 लाख करीबन जे छै से आदमी के तऽ जमावड़ा छै, लगभग 10 लाख आदमी के जमावड़ा छै। जेनाकि अहाँ देख सकै छियै एतऽ जे आदमी सब जे परिक्रमा कऽ रहल छै यज्ञ के बाहर मे, ओ जे छै से अहाँके देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। हमरा लगैए लाखों के संख्या मे सिर्फ परिक्रमा करे वाला आदमी छै। कनि एक बेर उम्हरो देखा दियौ, एक बेर परिक्रमा वाला सीन सब देखा दियौ, परिक्रमा वाला। हाँ देखियौ परिक्रमा करे के समय में कतेक ज्यादा भीड़ छै से अहाँ देख सकै छी। देखियौ चारू साइड उम्हर देखियौ कितना ज्यादा भीड़। ऊपर उठा के दिखाइए एक बार, पूरा ऊपर लीजिए, पूरा यज्ञशाला का उधर उधर लीजिए। हाँ ई पूरा यज्ञशाला छै। ई यज्ञशाला के जे छै से सिर्फ कारीगर के लेल जे छै से 10 लाख रुपया कारीगर के दऽ कऽ 10 लाख में ई जे छै से बनायल गेलै। 7 मंजिल छै ई यज्ञशाला। हाँ 11 मंजिल यज्ञशाला छै, 11 मंजिल यज्ञशाला छै। एहि यज्ञशाला में जे छै से अहाँके करीबन जे छै से ई अहाँके 25 से 30 लाख के प्रोजेक्ट छलै ई यज्ञशाला के। मेला में हमरा राघव जी सेहो भेट गेला हन। ई जे छै ज्ञान केंद्र स्कूल के बहुत बड़का डायरेक्टर छै, बहुत बड़का ब्रांच छै ओ, दूटा दूटा ओकर ब्रांच छै। मेन ब्रांच जे छै से अंधराठाढ़ी में छै हिनकर। ई जे छै से हमरा आइ मिल गेला तऽ हमर दोस्ते छथि। ई हमरा छथि तऽ हमर जूनियर, लेकिन हमरा ई दोस्ते जकाँ मानै छथि। ई जे छै से आइ हमरा भेटलथि हँ तऽ बहुत खुशी के बात छै। हिनकर परिवार सब सेहो आयल छथि तऽ ठीके छै। मेला के सीन सब देखा रहल छै। देखियौ मेला सबके दुकान सबके सीन सब सेहो देखा दियौ ने। दुकान सब की कतऽ छै, कतऽ कथी के दुकान छै से सब देखियौ। ई सब मेला के दुकान सब लागल छै, बहुत छोट छोट दुकान सब छै। इम्हर अहाँके ऊपर उठा, ऊपर उठा के देखू। हाँ ई सब सारा जे छै से मेला परिसर के सीन छै। आब अहाँके हम लऽ चलै छी सीधा ओ 4 करोड़ के जे मंदिर बनलै यऽ, 4 करोड़ के अहाँके जे छै से मंदिर बनलै एहिठमा, ओ मंदिर के हम देखा रहल छी। आब अहाँके हमरा संगे चलू, ओ मंदिर देखा। एहि जगह पर देखियौ ई सब आर्टिफिशियल फ्लावर सब छै, आर्टिफिशियल फूल सब छै। केना यौ दूगो का पीस 250 रुपया, 250 के जोड़ा छै। नीचा देखो, हाँ 250 के जोड़ा छै। ई छै 125 के, 100 का 4, ई है 250 का जोड़ा। ई 100, ई फूल 250 के जोड़ा। ई मेला में बिका रहल है 250 के जोड़ा फूल। चलू और अहाँके जे छै से औरो बहुत सारा छै सीन सब देखेबाक छै। आगाँ चलियौ ने, आ आगाँ आउ, आगाँ आउ, हमरा वीडियो लैत है, हमर हमर वीडियो लैत है। हँ, ई मेन रास्ता छियै, जे रास्ता से लोक अबै छथि जाइ छथि, ई मेन रास्ता छै। देख लियौ, ई मेन रास्ता के तरफ छै। ओकर डेकोरेशन देखा दियौ, डेकोरेशन वाला सीन सब। आओ, अब डेकोरेशन वाला सीन सब देख लियौ। इम्हर बगल सब में दुकान सब लागल छै। धीरे धीरे एके बेर घुमा देबै, धीरे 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 घुमा। हाँ हाँ, उठा कऽ आओ। और महिला के सीन सब अहाँके देखाबै छी। इम्हर जे छै से पूरा इंद्र पूजा के तरह पूरा इंद्र पूजा वाला व्यवस्था लागि रहल यऽ। वएह पूरा सिस्टम। अखन तऽ साँझ के, अखन तऽ दिन के हमसब आयल छी, तऽ दिन के सीन ई छै। राति में जे राति साँझ पड़लाके बाद जे छै से एकर खूबसूरती और किछु बढ़ि जाइ छै। तो जखन हम साँझ पड़तै ओतुका वीडियो सेहो देखायब शाम वाला। आप चलिए ना। भीड़ देखियो। ऊपर उठा, ऊपर उठा के, ऊपर उठा के, ऊपर उठाइए ना, ऊपर उठा के लीजिए ना। अरे ऊपर उठा, देखिए कितना भीड़ है, कतेक ज्यादा भीड़ छै से अहाँ देख सकै छी। अगर हमसब अखन मेला के पास, धीरेन्द्र शास्त्री सेहो अबै वाला छै, जगत गुरु धीरेन्द्र शास्त्री, पता नहि अलग कि से पता करऽ पड़तै। आगाँ जाकऽ हमसब पहिले ओ 4 करोड़ वाला मंदिर जे छै ओ मंदिर के देख कऽ आबै छी। 4 करोड़ वाला मंदिर केहन बनल छै। बागेश्वर बाबा सरकार सेहो आइ आबै वाला छथि, पता चलल, पता नहि ओ एलथि कि नहि, सेहो हम आगाँ जाकऽ अखन पता करै छी। पूरा भीड़ सब कते छै से देखियौ। लगभग हमरा लगैए 5 लाख से ऊपर आदमी के एतऽ जे छै से जमा। नीचा उठा, नीचा कऽ कऽ मूड़ी देखा खाली। हँ, चलू। हाँ, चारू साइड एक बार घुमा के दिखा दीजिए। चलिए, देखियो भीड़ के सीन सब। आओ, सब मेला के जे छै से पूरा दुकान सब छै। ई सब देखियौ, ई सब पूरा मेला के, मेला क्षेत्र के दुकान सब छै। ई सब सबटा बहुत बड़का मेला लागल छै, चूँकि धीरेन्द्र शास्त्री आयल छथिन तऽ भीड़ जे छै से कतेक ज्यादा बढ़े वाला छै से तऽ बुझिए रहल छियै हमसब। आगाँ देखियौ, एहिठमा जे छै से आर विश्व सनातन धर्म देवा श्रेष्ठ भुवनेश्वर उड़ीसा के छै पंडित श्री काशीनाथ मिश्र जी। इम्हर अहाँके और भी जे छै से बहुत सारा दुकान सब लागल छै। कहाँ आब देखियौ, इम्हर अहाँके जे छै से आबि गेल छी। आब हम छी लक्षचंडी अति विष्णु यज्ञ के मेन मंडप के पास। देखिए, आवाज सुनै छै। आगा जे देख रहल छियै मेन गेट छियै, जे पर लिखल छै श्री श्री 108 लक्ष्य चंडी महायज्ञ। ई जे छै से अहाँके मेन गेट छै। आ आगा जे ओ मंदिर देखा रहल यऽ, छोट, अखन तऽ कनि छोटे देखा रहल छै, कियाकि हमसब दूर मे छी। जखने नजदीक पहुँचब, ओ मंदिर अहाँके जे छै से 4 करोड़ के शीश महल बनल छै। ओ 4 करोड़ के शीश महल अहाँके जे छै सेहो हम देखा। ई देखियौ, मेन दरवा मेन गेट छै, जे गेट से अंदर जे छै लक्ष्य चंडी यज्ञ के अंदर में अबै जाय के रास्ता छै। मेन गेट छै, पकड़ू। हम आगे जाइ छी। हम पहुंच गेल छी लक्ष्य चंडी यज्ञ देखे के लेल लगमा, लगमा गांव में, जे दरभंगा जिला में लगमा गांव छै, ओहि जगह पर आयल छी। ई देखियौ, मेन गेट छै। हम जतऽ अखन ठाढ़ छी ओ मेन गेट छै। लिखल छै स्वाद महा महायज्ञ एवं अति विष्णु महायज्ञ 2025। ई जे छै से मेन गेट छै। यहाँ के अंदर में जे छै से 4 करोड़ के शीश महल बनल छै। चलू, आगाँ देखाबै छी 4 करोड़ के शीश महल केहन छै। ओना देखियौ, एकरा एना करबै तऽ ऊपर जेतै, एना करबै तऽ ऊपर जेतै, एना करबै ऊपर घिचबै तऽ नीचा एतै, नीचा करबै तऽ ऊपर जेतै। आब अहाँ केम्हर करबाक, ऊपर करबाक यऽ तऽ एकरा नीचा करबै, ऊपर करबाक यऽ तऽ ऊपर करबै तऽ नीचा जेतै। मुँह टा नहि, सबटा हेबाक चाही। आ मेन गेट से अंदर हम सब घुसि रहल छी। आउ तैयो, मेन गेट से अंदर हम सब घुसि गेलहुँ हन, लक्ष्य चंडी यज्ञ के मेन गेट से अंदर। आब आउ, इम्हर आउ। एतऽ संस्कृत महाविद्यालय लगमा, यह अंदर में संस्कृत महाविद्यालय लगमा छै। आ मंदिर 4 करोड़ के जे शीश महल बनल यऽ ओ एहि अंदर में छै। आउ, अहाँके हम देखाबै छी। 4 करोड़ के शीश महल बनल छै। तऽ ई मेन गेट छै, यो ओकर गेटे छियै। आउ, आगाँ आउ, आउ, आराम से, आराम से देखाबै छी पूरा 4 करोड़ के मंदिर। एहि के आगा में कते भीड़ छै से देखियौ। ओ मंदिर के देखबियौ तऽ इएह मंदिर छै। 4 करोड़ के शीश महल के जे अहाँ सब सुनै छियै नाम। बरो अंदर जाके देखाबै छी कते भीड़ छै। ई बाहर में देखियौ कते भीड़ छै। ई 4 करोड़ के शीश महल छै, ओकर अंदर में कते भीड़ छै देखियौ। इएह शीश महल छै। शीश महल इएह छै जे 4 करोड़ के बनलै या राम, प्रभु राम के जे छै से अथी छै। आ एहि के आगा में कतेक ज्यादा भीड़ छै से देखियौ। ई मंदिर के आगा में कते ज्यादा भीड़ छै। ओ जे 4 करोड़ के बनल छै मंदिर, ओकर मेन गेट देखियौ कतेक भयंकर छै। ई शीश महल छै। शीश महल में जेनाइ अखन बिल्कुल अलाउ नहि छै। देखियौ आगा में कते भीड़ लागल छै। अखन शायद जेनाइ जा रहल छै आदमी सब, धीरे धीरे जा रहल छै। बहुत ज्यादा भीड़ छै शीश महल के अंदर में। देखियौ, यह शीश महल छै। अगर आजू बाजू में कतेक भीड़ छै, लगभग 5 लाख के संख्या में जे छै से आदमी आबि कऽ छै एहिठाम। शीश महल के अंदर के सीन छै, बाहर के छै, अंदर जा रहल छै धीरे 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 आदमी। बहुत कम संख्या में आदमी सब जा रहल छै। एक बेर 5 गो, 10 गो, 2 गो, 4 गो जा रहल छै। देखियौ, शीश महल छै यह। हमरा पाछा में जे मंदिर देख रहल छियै, इएह छै शीश महल, जे 4 करोड़ के मंदिर छै। 4 करोड़ में बनायल गेल छै ई शीश महल, संजय झा द्वारा बनायल गेल छै। आ ई मंदिर के देखियौ, आगा में जे देख रहल छी, इएह मंदिर छै। 4 करोड़ के शीश महल। अखन जे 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 मंदिर के अखन हम देखा रहल छी, इएह मंदिर मिथिला में अखन सबसे ज्यादा चर्चित यऽ, जे सबसे ज्यादा सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल यऽ। इएह मंदिर छै, 4 करोड़ में बनल छै। 4 करोड़ एकर लागत छै, जे संजय झा द्वारा ओतऽ बनायल गेल छै। लिखल छै, माननीय श्री संजय झा के द्वारा ई बनायल गेल हन, से चीज सबटा ओहिठमा लिखल छै। इएह मंदिर छै। एहि के अंदर में एगो यज्ञ और भऽ रहल छै, जकर मंडप ओतऽ देखियौ, ओतऽ लागल यऽ। कनि देखबियौ तो मंडप। ओ मंडप जे बनल छै, ओ दोसर मंडप, दोसर यज्ञ एते भऽ रहल छै। ओ साइड में गेट खुजल यऽ, अखन चलब तऽ चलि सकै छी ओ साइड बाटे। ओ साइड में गेट खुजल है, चलबै? चलिए ना, उस साइड से चलते हैं, दिखा देंगे अंदर वाला सीन भी। कतऽ गेलियै यौ? देखियौ, इएह मंदिर छै चल, ओकर मेन गेट छै। कतेक ज्यादा भीड़ छै। ई सिर्फ निकले वाला निकासी द्वार छै। जे देख रहल छियै, ओ निकासी द्वार छै। आ एकर साइड में जे छै से ई ई मेन द्वार छै, जैसे अंदर लोग घुसे छै। देखियौ, भीड़ तऽ एतेक ज्यादा छै जे जाय वाला के सेहो प्रॉब्लम भऽ रहल छै, अबै वाला के सेहो प्रॉब्लम भऽ रहल छै। बहुत ज्यादा भीड़ छै। ई मेन गेट देखियौ, ई मेन गेट छै, इएह मेन गेट छै। एकर अंदर में देखियौ, एहि साइड जे छै से अखन तक ततेक ज्यादा भीड़ बढ़ि गेल छै जे किछु मतलब जे छै से एतऽ अंदर जेनाइ बहुत ज्यादा मुश्किल लग रहल यऽ। लेकिन अंदर तऽ जायब जरूर, अंदर तऽ हम जरूर जायब। एकर मंदिर नहीं देखाबियौ ने। मंदिर, मंदिर को दिखाइए ना एक बार। इस मंदिर को दिखाइए। शीश महल जतऽ से बढ़िया और आगा से चलू, आगा से लिअ। हमसब बहुत कोशिश केलहुँ अंदर जाय के, ई 4 करोड़ के मंदिर के देखे के, लेकिन लेकिन जे छै से अहाँके हम अंदर नहि घुसि पेलहुँ कोनो भी कारणवश। चूँकि बहुत ज्यादा भीड़ छलैया, ताहि दुआरे हम अंदर नहि जा सकलहुँ। हम 8 बजे करीब मे अंदर जायब, तकर बाद पूरा वीडियो अहाँके जे छै से अंदर के देखायब। बंद करू, बंद करू। अखन हम अहाँके जूम कऽ के देखा रहल छी। रोड के बाहर मे हमसब ठाढ़ छियै। रोड के बाहर से देखियौ, ई केहन लागि रहल छै मंदिर। अखन तऽ शाम, राति, राति नहि भेलै। राति के समय के ई मंदिर के किछु अलगे नजारा रहै छै। अखन तऽ पूरा साँझ नहि पड़ल हँ, राति नहि भेल हँ, एहि दुआरे अखुनका सीन देखियौ। आ सबसँ ज्यादा अंदर के भीड़ देखियौ, भीड़ कतेक ज्यादा छै ई 4 करोड़ वाला मंदिर के बगल में, से देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। भीड़ के सीन अहाँ देख सकै छियै, कतेक ज्यादा मात्रा में भीड़ छै। तऽ लगभग 5 लाख आदमी तऽ कम से कम हमरा लगैया अंदर में छै। अंदर के सीन देखियौ, कतेक ज्यादा भीड़ छै। देखियौ, ई मेन गेट आ ई मंदिर, ई मंदिर छै। आ ई ई मंदिर बीच में रोड छै। रोड के बाहर के सीन देखियौ, कतेक ज्यादा भीड़ छै, कतेक मात्रा में भीड़ छै। देखियौ, ई पूरा मंदिर के सीन छै। आ ओकर बाहर में देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। ई ओकर बगल के सीन छै, बाजू में पोखरि छै। जय जय सीताराम, जय श्री राम, सभक भऽ जात। ई पूरा 4 करोड़ वाला मंदिर जे छै, ओकर बगले में छै एकर। देख लियौ कतेक ज्यादा भीड़ छै। रुक जाए थोड़ा सा, थोड़ा सा ठहर जाए, ठहर जाए। होगा, होगा। इंटरव्यू टाइप के लीजिए। बिल्कुल। हाँ, आपका सर वीडियो वायरल हो रहा है। आप कहाँ है, कैसा यहाँ पे क्या कर रहा है, कैसे है? एक दू टप्पा एक आध गो देश से संबंधित एक आध गो एक आध टप्पा गाना उना भी गा देंगे ओकरा मिला के से तो आप अपना नंबर दीजिए। हाँ, नंबर दे। एक मिनट। संजय प्रधान सर छै, इनको यूट्यूब चैनल छै, बहुत बड़का चैनल छै, लगभग 60,000 के आसपास में सब्सक्राइबर छै। बहुत बढ़िया छै, बहुत सारा वीडियो हिनकर वायरल भऽ चुकल छै, बहुत सारा वीडियो वायरल भऽ चुकल छै, वायरल भऽ रहल छै। अखन हमरा ई मेला में भेटल संजोग से हमरा चिन्ह गेलथि, चिन्ह गेलथि तऽ जे छै से हमरा बजेलथि, कहलथि। हमर ई तऽ आग्रह हिनका जे छै से हम अहाँ सबसे रिक्वेस्ट करब, हिनकर एगो ब्लॉग छै रंजय ध्यान दी। रंजय प्रधान ब्लॉग, अहाँ सबसे रिक्वेस्ट यऽ जे हिनकर ब्लॉग के, हिनकर चैनल के जरूर सब्सक्राइब करी, हिनकर फॉलोअर्स बढ़ाबी, हिनकर रील के जे छै से वायरल करी। ताहि दुआरे अहाँ सबसे निवेदन यऽ। अहाँ सब अपना शुरू करू। मेन गेट छै, बहुत बड़का गेट छै, मेन गेट छै। ई लक्ष्य चंडी यज्ञ के मेन गेट छियै, जेठमा से जे छै एंट्रेंस छै, पूरा जे छै से यज्ञ के एंट्रेंस छै, ई मेन गेट छै। चलू एहिके आगा आगा पाछा हम अहाँके देखाबै छी पूरा यज्ञ। चलू यौ, हमरा पाछा आउ तऽ कनि यज्ञ के अंदर चलू, आउ अंदर आउ। देखियौ एहिठमा से अहाँके जे छै से पूरा यज्ञ के मेन भीड़ अहाँके एतऽ से देखायत। देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै अखन, नहि किछु नहि किछु तऽ 5 लाख से ऊपर आदमी जे छै से यज्ञ मंडल में छै। हमरा जे लग रहल है 5 लाख से ऊपर के संख्या में छै, यज्ञ मंडल के अंदर में छै। आगे आइए ना, आगे आइए ना, थोड़ा आगे आइए ना, आगे भी आओ, और आगा आओ, और आगा आओ, अंदर चलू, अंदर देखाबै छी अहाँके पूरा। देखियौ साँझ पड़ि गेलै, एतुका सीन सब व्यू सब देखियौ। साँझ जेना जेना पड़ि रहल छै तेना तेना एकर व्यू जे छै से सुन्दर भऽ रहल छै, बढ़ि रहल छै, सुन्दर लागि रहल छै। देखियौ इम्हर, देखियौ इम्हर जे छै लाइट के कोन तरीका से सजायल गेल छै से लाइट देखियौ। अगर हमरा रंजय जी सेहो भेटल रहथि, हमर मित्रे छथि, ओ अहाँके जे छै से हुनको ब्लॉग छै, तऽ ओ जे छै से हमरा ओकरा प्रमोट करैके लेल कहने रहै, चूँकि हुनका पास बहुत ज्यादा, हुनका हमरो से ज्यादा सब्सक्राइबर छलनि हँ। और आगा आओ, आ मंदिर के पास चलू, सीधा अहाँके जे छै रामलला के मंदिर देखाबै छी। आगा आओ, हम सब जा रहल छी, आओ अंदर के तरफ। इम्हर आओ, ए। पप्पू जी लगवाइए इसको। लगाइए बाबा। अरे बाबा को नहीं, आप हमको लगाइए ना, तो बाबा को लगा रहे हैं, हमको लगाइए ना पहले। एक आदमी लगाइएगा, लगाओ, वीडियो बनाओ, बढ़िया से वीडियो बनाइए बाबा का। नहीं नहीं ठीक है, इसको भी लगाइए, इसको भी लगाइए। हम सब सब आदमी पहले जे छै तिलक लगा लै छी, तकर बाद आगे जे छै जे हेतै से हेतै। इसको भी लगा दीजिए, इसको भी लगा दीजिए। एकदम वायरल होगा, वायरले वायरल है, हो गए आप वायरल। बंद करू। जे देख रहल छियै ई रुद्राक्ष छै, रुद्राक्ष के पेड़ में से ई निकले छै। एतऽ अहाँके ओरिजिनल जे अहाँके एकरा निकालबै एहिमे से एकटा रुद्राक्ष निकलतै। अहाँके सबटा राखल छै, एहिमे से जे चाही निकल लिअ। एहिमे एक मुखी निकला, 2 मुखी निकला, 5 मुखी निकला, 10 मुखी निकला, ओ अहाँके लक पर डिपेंड करै छै। ई देखियौ बहुत सारा राखल छै, एहिमे से अहाँ छींट कऽ लऽ सकै छी। कैसे है भैया ई, कैसे है ई? 30 रुपए का एक है। एक पीस 30 रुपए का, इसमें से जो निकले दो निकलेगा आपका। ई सब? ये सब 2 मुखी है, 20 रुपए का ये भी है। ये 20 रुपए का? 30 रुपए का ये भी है। 30 रुपए का एक छै, 2 मुखी रुद्राक्ष ई मेले के अंदर मिल रहल यऽ। आ ई बिना कटल छै, एहिमे से अहाँ अपन लकज में एहिमे अहाँके 1 मुखी निकला, 2 मुखी निकला, 3 मुखी निकला, 4 मुखी निकला, जे निकला। तऽ ई मेला में बहुत सारा एहन एहन दुकान छै जाहिमे जे छै से अहाँके अथी के सामान भेट। पप्पू जी लेबै की अहाँ? लऽ ने लिअ एकटा। रोकू, चलू आगाँ बढ़ू। एहि जगह पर देखियौ फ्री पानि के व्यवस्था छै, किछु खेबै पीबै, चाय ताय पीबै, एहि जगह पर अहाँ चाय पी सकै छी, फ्री में चाय पी सकै छी, फ्री में पानि पी सकै छी। पीबै चाय पीबै? आउ। एहि जगह पर देखियौ फ्री पानि के व्यवस्था छै, जतेक भी श्रद्धालु छथि हुनका सबके लेल फ्री में बिसलेरी वाला पानि के व्यवस्था कयल गेल छै। बहुत शुद्ध पानि छै, एतऽ अहाँके आबि कऽ पानि पी सकै छी। मोबाइल से आप गूगल पे पे। हाँ, 60,000 रुपया इसको दे चुके हैं, है ना? आज का अलग है। लै छै की? हाँ, की नाम यऽ? नत्थू प्रधान। दुकानों के लिए ना पहले व्यवस्था के आगे से शुरू करू, शुरू करू ना, शुरू करू ना। कोई समझ लिए ना, एक बार समझ लिए तो समझ में आ गया। रुक जाइए, रुक जाइए। अखन हम जे छै से लगमे यज्ञमे छी। एहि जगह पर हम अखन जे बाहर अहाँके देखेने रहौ जे ई जगह पर जे छै से फ्रीमे चाय पानि सब किछु के व्यवस्था। ई सातम दिन छै, आठम दिन छै? नहीं, सातम दिन। सातवां दिन छै। ई सातम दिन छै। सुबह 9 से रात के 9 बजे तक। अच्छा, सुबह 9 बजे से लऽ कऽ राति के 9 बजे तक हिनका लग चाय आ पानी के फ्री मुफ्त व्यवस्था छै। पानी आरो वाटर। आ पानी जे छै से आरो वाटर। सबसे पहिले तऽ अहाँ से हम अहाँके नाम की यऽ? हमर नाम भेल सरकार नत्थू प्रधान, दरभंगा के। हिनकर नाम नत्थू प्रधान छनि, ई दरभंगा के रहै छै। अच्छा, सबसे पहिले कहू कि एतऽ ई करे के मेन मकसद अहाँ की यऽ? सेवा। हिनकर मेन मकसद सेवा छनि। पानि चाय बांटे के मेन मकसद सेवा सेवा छनि। प्रभु के इच्छा होते, आशीर्वाद देथुन तऽ हमर जे ब्रांड है बंगाल गोल्ड, पब्लिक पसंद करथुन तऽ हुनका हम आशीर्वाद मानबनि, लेकिन अभी हमरा मन में प्योर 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 सेवा। अच्छा, ई बंगाल गोल्ड की छियै? चाय। चायपत्ती ब्रांड छै? है जेना चायपत्ती अहाँ के सब है एहिठाम निधि फिधि ई सब जे पियै छी ने, वएह टाइप के ई चाय है। ई जे है से अहाँके अभी कंपनी तऽ बहुत पुराना है, लेकिन हिनकर मार्केट हरियाणा, पंजाब ई सब में है। बिहार में पहिल दफा हम लेलहुँ हैं आ एकरा पूरा बिहार में फैलाबे के छै। इएह छै। तऽ मेन छनि हिनकर चाय पत्ती के अथी छनि, बंगाल गोल्ड चाय पत्ती छै, जे अहाँके कोन कोन जगह कहलियै जे हमर मेन फैलल यऽ ई बिजनेस? जेना हरियाणा, पंजाब, राजस्थान, गुजरात ई सब में गया। एहि सबमे हिनकर जे छै से फैलल छै, लेकिन बिहार मे जे छै से ओतेक ज्यादा हमरा ओना सबके ओना तरफ आज से 10 साल पहले मधुबनी या दरभंगा में नाम से बिकत रहे, 15 साल पहले बंगाल गोल्ड चाय नाम से, लेकिन वो सब कनी कुछ कारण से वो सब जो है माने वापस चले गेल। यहाँ के पार्टी के व्यवहार देखे तब वो हुनका हमरा पसंद कैला हन। अब पूरा बिहार में हमरा देखबाक तऽ देखबे लेलियै कि हिनकर जे छै से मेन मेन मकसद जे छै चाय आ पानिके मेन मकसद छनि सेवा। सेवाके साथ साथ जे छै से हिनकर जे छै से बंगाल गोल्ड ये टी छै, जे चाहै छै जे जेना हमर जे छै से बंगालमे, जेना दिल्लीमे, जेना पंजाबमे हिनकर चलि रहल छनि, ओहि हिसाबसँ जे छै से इहोठमा बिहारोमे ई बंगाल गोल्ड चाय पत्ती नाम करै। चूँकि पहिले नाम छलै, जेना ई कहलथि हँ जे पहिले ई ब्रांड गोल्ड चायके बहुत नाम छलै, लेकिन जे छै से अखन किछु एकर कम भेलै। तऽ आइ जे शख्ससँ हम अहाँके बात करवा रहल छलहुँ हन, हिनकर दिल बहुत अपार छनि। ई आइ पहिलुक दिन नहि, पिछला 7 दिनसँ जे छै से पूरा मेलाके, मेलामे कतेक ज्यादा भीड़ छलै से तऽ अहाँ देखबे केलियै। एतेक भीड़के कंट्रोल, सबके एक एक आदमीके पानि देनाइ, चूँकि हमरा लगैए जे ई पूरा मेला क्षेत्रमे सिर्फ एकटा काउंटर छै ई पानिके, जतऽ पानि जे छै से लोग free। यहाँ व्याकुल छै पानी के बगैर, पानी के बगैर व्याकुल। आ ओहिमे हम जे है एकदम शीतल जल दे रहलियै हन भक्त सबके। अहाँ देखिए के लिए ई की कहि रहल छै जे पूरा पूरा मेला के कैंपस के अंदर में सिर्फ आ सिर्फ इएह टा एगो छै जे चाय और पानि के फ्री व्यवस्था देने छै। तऽ हमरा अहाँ सबके जे छै से अहाँ सबसे निवेदन, इम्हर आबी, जे भी हमर छियै अथी सब्सक्राइबर, ओ अगर एहि क्षेत्रमे आबी, एहि मेला कैंपसमे आबी, तऽ हिनकर जे छै से बंगाल गोल्ड चाय के, चाय पत्ती के चाय एक कप जे ई फ्री में दऽ रहल छथिन, हँ, हँ, हँ। ओकर कोनो चार्ज नहि छै, कोनो पैसा नहि छै। हुनकर चाय एक बेर टेस्ट करी। अगर ई चाय के टेस्ट अहाँके बढ़िया लगे यहाँ एकटा दावा हमर आर छै। एक दावा कि अहाँ सब जे अपना घर में चाय पीबै छी सुबह में, दोपहर में, अगर उनका ओकरा से अगर नीक नहीं हो, जे घर में अहाँ सब चाय पीबै छी ने, हाँ हाँ ओ चाय से अगर बढ़िया चाय हमर नहीं होय तऽ ओ कप लेके फेंक देबै। अच्छा, ओ दावा हिनकर सेहो सुनलियै जे हम अहाँ जे निधि या जे भी चाय पत्ती के यूज करै छी, कोनो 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 भी सुबह शाम या दोपहर चाय पीबै के दरमियान में, हिनकर दावा छनि जे अगर ओ चाय के टेस्ट से कनिकबो 19, कनिकबो हल्को अगर खराब अहाँके लागल, तऽ ओ अहाँ चाय पत्ती फेंक दियौ, ओ कप के फेंक दियौ। ओ हमरा मुँह पर। ओ हिनकर मुंह पर फेंक दियौ। प्लस अहाँ जे चाय पत्ती खरीदने छियै, ओ पैसा तऽ अहाँके रिटर्न हेबे करत। नहीं हम लेकिन नहीं नहीं, बुझियौ बुझियौ, हमरा एहिठाम कम से कम सैकड़ों आदमी कहला कि सर, चाय हमरा भेटतै? हम कहलियै, देखियौ, अभी हम सेवा में लगल छी। सेवा में लागल छियै। आ सेवा में, आ जब ये हम माया में जायब, दुकानदारी करे लगब, बेचे लगब, तऽ ई सेवा के अथी जे है ओ हमर छूट जाए। माया में केहन केहन संत उलझा जाइ छथि, हम तऽ मानव छी, बुझली ने? इएह से जे है दुकानदार के तऽ एक बेर जरूर खोइयौ। हुनका निवेदन है अहाँ सबसे कि हमरा बंगाल गोल्ड चाय दिअ। बंगाल हाँ। आ हिनकर दिल कते बड़ा छनि से देख लियौ। हिनकर ई अगर चाहतथि, ई अगर चाहतथि तऽ एहि जगह पर बंगाल गोल्ड चाय के बेचियो सकै छलथि। बहुत ज्यादा हिनकर बिक्रियो होइतनि, लेकिन चूंकि ई एहिठमा जे छै से मेन मकसद तऽ हिनकर छनि धर्म सेवा, तऽ सेवा दुआरे, सेवा के कारण जे छै से एक अथी भी जे छै से बेचै के अथी मे नहि छथि, एको अथी जे छै बेचै के लेल नहि छथि, सिर्फ आ सिर्फ फ्री मे चाय पियाबै छथि। आ देख लियौ हमरा सामने मे ई चाय आयल हन एखन, ई बंगाले गोल्ड चाय छै। रंग देखा दियौ कैमरा। कनि इम्हर अबियौ तऽ अशोक जी, कनि हम बजबै छियै, कनि रंग देखबियौ, ई कलर कनि नजदीक मे अबियौ, ई कलर देखबियौ ई चाय के। देखियौ इएह चाय छै, कलरे देख कऽ अहाँ सब कहि सकै छी जे ई केहन सुन्दर छै। बंगाल गोल्ड चाय छै। ई चाय अहाँके जे छै से बहुत बढ़िया चाय छै। अगर हम टेस्ट नहि करब, टेस्ट करै छी। हमरा एहिठाम मंत्री जी भी आयल छला, देखियौ चाय पी के गेला हन। नहि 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 नहि, ई तऽ ओ छथिन दरभंगा के संजय सरावगी। संजय सरावगी। सही मे हिनकर बंगाल गोल्ड के चाय जे छै सही मे बहुत बढ़िया चाय रहै छै। अगर एतऽ ई कनि एक बेर ई बैनर के देखबियौ तऽ ई बैनर में देखियौ बंगाल गोल्ड चाय लिखल छै। नत्थू प्रधान हिनकर नाम छियनि, जे ई चाय के मेन व्यापारी छथि। हुनकर नंबर देखियौ नीचा में, नंबर कनि देखबियौ, 88 64 04 83 14। एगो हिनकर नंबर ई छनि, दोसर नंबर छनि, बस ई नंबर छनि, जूम कऽ दै छी, 88 64 04 48 314। एहि नंबर पर अहाँ संपर्क कऽ कऽ अगर अहाँके Bengal gold tea, Bengal gold tea अगर अहाँके बढ़िआँ लगैए, एहिके पहिले टेस्ट कऽ लिअ। एहिठमा कोनो भी बिजनेस नहि छै, सिर्फ और सिर्फ पहिले अहाँ फ्रीमे चाय पी कऽ देखियौ। अगर ई चाय पसन्द हुए तऽ नत्थू प्रधान जी के नंबर छनि, एहि नत्थू प्रधान जी के नंबर पर संपर्क कऽ कऽ अहाँ बिजनेस सेहो कऽ सकै छी। आप लोग के योगदान के कारण कमिटी के असहयोग। ई सब पंडीजी जी सब छथि, चाय पीबै के लेल आयल छै। उल्टा फुल्टा नहि लिअ। देखियौ ई भीड़, ई जे छै से अहाँके भीड़ के सीन देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। अखन शाम शुरुओ नहि भेलैए, पूरा साँझ पड़बो नहि केलैए, जखन कि भीड़ देखियौ कतेक भी ज्यादा मात्रा मे छै। ई अखन हमसब जे छै से पूरा मंडप तक पहुँचियो नहि पेलहुँ हन, बहुत पाछा छियै, तकर बावजूद जे छै से भीड़ देखियौ। साँझ के समय मे सबसे ज्यादा एतऽ भीड़ लगै छै। आओ पाछा आउ और अहाँके नजदीक से मंडप सबके सीन देखाबै छी। आओ पंडीजी सबके देखियौ, ई सब सबटा पंडीजी सब छथि। इम्हर देखियौ साँझ के समय के सीन देखियौ कतेक सुंदर लागि रहल छै। चारू साइड देखियौ, चारू साइड केहन लागि रहल छै। हमसब पहुँच गेल छी जग में। देखियौ ई जग के सीन छै। अगर पाछा पाछा हमसब जा रहल छी, ई यज्ञ के अंदर में हमसब पहुँच गेल छी। आब अखन जा रहल छी मंडप के तरफ, यज्ञशाला के तरफ। आ पाछा में भीड़ देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै से अहाँ देख सकै छी। देखियौ ई अखन हम अहाँके जे छै से मंडप के पास पहुँच रहल छी। हम पहुँचलहुँ हन, अखन जे छै से लगभग लगभग 400 मीटर चलला के बाद, मेन गेट से 400 मीटर चलला के बाद हमसब पहुँचे छी अहाँके जे छै से मंडप पर, मेन मंडप के पास। अखन लगभग 100 मीटर और हमर बचल यऽ। चलू देखियौ हमसब पहुँच गेलहुँ मेन मंडप के पास, जतऽ बगल में अहाँके जे छै से 200 फीट के बजरंगबली छथि। अहाँ देख सकै छियै कतेक भयंकर। देखियौ बजरंगबली, वएह बजरंगबली छै। 200 फीट, 200 फीट के, 200 फीट तऽ छथिन ने, 100 फीट के छथिन लगभग हमरा लागि रहल यऽ। की बुझलियै? इम्हर देखियौ मंडप के आगा में कतेक भीड़ छै। आ आके ओकर चारू साइड घूमे वाला संख्या, घूमे वाला के संख्या कतेक हेतै से तऽ बुझिए सकै छियै। देखियौ ई चारू साइड के सीन देखियौ। भीड़ देखियौ कतेक ज्यादा छै। एहि अंदर के सीन देखियौ, ई मेन गेट छियै। आप पहुंच गेलहुँ मेन मंडप के पास। देख लियौ ई ओकर मेन गेट छै। एकर पाछा में जे छै से पूरा बनल छै मंडप, जे 11 मंजिला मंडप छै। भीड़ एतेक ज्यादा छै जे एतऽ हम सही से अहाँके देखा नहि पाबि रहल छी। बहुत ज्यादा भीड़ छै। मंडप पर 11 मंजिल मंडप छै, एतऽ से अहाँ देख सकै छियै पूरा। भीड़ के कारण जे छै से आइ हमसब सही से वीडियो नहि लऽ सकलहुँ हँ। काल्हि खुमा जे छै से आब बढ़िआँ से वीडियो बनायब। आगे वाला लिअ, आगे वाला फरोल बोलू। देखियौ चारू साइड घूमय वाला के संख्या कतेक ज्यादा छै। देखियौ चारू साइड घूमय वाला के संख्या कतेक छै। देखियौ ई पूरा जे छै से मंडप के देखियौ, मंडप के सीन छै, कतेक ज्यादा भीड़ छै। ई बगल में हमर बजरंग बली छथि। देखियौ ई 100 फीट के बजरंग बली छथिन, जमीन से लगभग 100 फीट ऊपर छथिन। आ एहि बगल में मंडप बनल छै, 11 मंजिल मंडप, 11 मंजिल मंडप छै। देखियौ ई सुनाई में आयल हँ जे ई मंडप के सिर्फ बनबै के लेल कारीगर बांस तांस के छोड़ला के बाद 15 लाख रुपया सिर्फ कारीगर लेलकै है ओकरा बनबै के लेल। भीड़ देखियौ चारू साइड, देख लेलिए भीड़ कतेक ज्यादा छै से अहाँ देखिए लेलिए। ई हमरा लगैया नहि किछु नहि किछु तऽ 10 लाख के संख्या में जे छै से भीड़ छै। देखियौ ई बजरंग बली के पाछा में छै, ई 100 फीट के बजरंग बली छथिन। देखियौ ई 100 फीट छनि हिनकर हाइट। देखियौ 100 फीट के बजरंग बली छथिन जिनका पीछा में एखन हम खड़ा छी। देखियौ आ इएह पाछा में महायज्ञ भऽ रहल छै। भीड़ एते छै जे हमरा धक्का धक्का आगा पाछा हमरा सब कऽ रहल। देखियौ महायज्ञ के स्थल पर छी एखन हम सब। देखियौ पप्पू जी छथि हमरा संगे, ई हमरा संगे हर वीडियो में रहै छथि। परिक्रमा करे वाला के भीड़ देखियौ, एहि जगह परिक्रमा भऽ रहल छै चारू साइड। भीड़ के सीन देखियौ कतेक ज्यादा मात्रा में भीड़ छै। आ 2 दिन के बाद तऽ और चूँकि धीरेन्द्र शास्त्री अबै वाला छै ताहि दुआरे जे छै से भीड़ तऽ और लागत। मेला क्षेत्र के अंदर के सीन देखियौ, देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। ई मिथिला के दोसर प्रयागराज छी। देखियौ एतेक भीड़ बहुत कम यज्ञ में बहुत कम जगह पर देखे ले भेटैया जतेक भीड़ एतऽ देख रहल छी। देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। देखियौ अगर अहाँ सब एहि जगह पर आबऽ चाहै छी तऽ बिल्कुल आउ। आबे के लेल सतर्कता से चोर चोहार से बचि कऽ, बहुत ज्यादा पॉकेटमारियो मेला तेला में होइ छै। ई देखियौ ई सब बिका रहल छै एहिठमा। देखियौ मेला कैंपस के अंदर के सीन छै, ई सब बिका रहल छै। देखियौ मेला के अंदर में ई बिका रहल छै। ए बौआ ई कते के छै ई लाइट? ई लाइट देखियौ केहन रहै छै। देखियौ ई मेला के अंदर में ई बेच रहल ये लड़का। कते के छै ई लाइट? कते का? कते दिन से छौ मेला में? पूरा शुरुए से 5 दिन से छौ। मेला बिका रहल छै सामान सब? नहि बिकाय छौ? हे एते बड़का मेला छै तोरा बिकाय नहि छौ? मेला के अंदर के भीड़, हम तऽ भीड़े देख के परेशान छी, कतेक ज्यादा मात्रा में भीड़ छै। देखियौ भीड़ के भीड़ देखियौ। ई साँझ के 6 बजे के समय के सीन छै आ कतेक ज्यादा मात्रा में भीड़ छै। देखियौ ई मेला क्षेत्र के अखन हम जे छै से अहाँके अथी में आबि गेल छी, यज्ञ मंडप के पास। यज्ञ मंडप के सीन छै ई। देखियौ भीड़ के सीन देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। ई जे पंडाल देख रहल छियै एहिठमा धीरेन्द्र शास्त्री अबै वाला छै। एते हिनकर जे छै से अथी हेतै, बहुत बड़ा पंडाल छै। पाछा में देखियौ ई पंडाल छै, एकरा हम जूम कऽ के अहाँके देखा रहल छी। ई जे सीन, ई जे यज्ञ देख रहल छियै, मंडप देख रहल छियै, ई अहाँके यज्ञ मंडप जे छै से लगमा गाँव के छै। लगमा गाँव में रुद्र चंडी यज्ञ भऽ रहल छै, जेकर पाछा में अखन हम खड़ा छी। ई यज्ञ के यज्ञ स्थल छै, ओहिसँ बहुत दूर छियै हम, लेकिन देखियौ कतेक दूर से जे छै भेला के बावजूद अहाँके जे छै से एतऽ से देखा रहल छै पूरा यज्ञशाला। देखियौ ई पाछा में यज्ञ स्थल के सीन छै। एकरा कतेक हड़बड़ी रहे जे केना लगेलकै ये ई। देखियौ आब हम यज्ञ स्थल के पास पहुंच गेल छी। देखियौ ई यज्ञ स्थल छै, कतेक सुंदर और भव्य लागि रहल छै। एतऽ देखियौ घूमे वाला के संख्या जे छै सेहो देखियौ कतेक ज्यादा मात्रा में छै। ई हम पहुंच गेल छी यज्ञ स्थल पर। ई यज्ञ स्थल के सीन छै। एहिठमा तऽ अहाँके जे छै से बहुत एकटा मंदिर सेहो बनल छै, 4 करोड़ के शीश महल बनल छै। देखियौ ई चारू साइड हम देखा रहल छी, मेला के चारू साइड के छै, कतेक ज्यादा भीड़ छै से देखियौ, भीड़ कतेक छै से देखियौ। ई मंडप के पास छी, ई मंडप के बायां साइड देखियौ कतेक भीड़ छै। ई मंडप के आगा में छी हम, चारू साइड घुमा के देखा रहल छी अहाँके। देखियौ देखियौ मेला क्षेत्र के सीन छी। एहि अंदर में अहाँके बहुत सारा दुकान सब छै, बहुत सारा अथी सब छै, चारू साइड अहाँके हम घुमा के देखा रहल छी। देखियौ ई मेला क्षेत्र के सीन छै, मेला के अंदर के सीन छै। ई सब सब दुकान मेला के अंदर के सीन छै। देखियौ हमरा संगे 3-4 आदमी और आयल छै, लेकिन ओ हमरा भेट नहि रहल छै, उनके हम खोजि रहल छी। ई देखियौ मंडप छै, बजरंगबली छथि ओहिठमा, 100 फीट के बजरंगबली। अखन तऽ चूँकि बहुत ज्यादा भीड़ छै ताहि दुआरे जे छै से उम्हर हम जा नहि सकै छी, जायमे हमरा बहुत दिक्कत यऽ। ई अंदर के सीन देखियौ, ई पूरा मेला कैंपस क्षेत्र के सीन छै। कतेक ज्यादा मात्रा में भीड़ छै से देखियौ। देखियौ मेला क्षेत्र के सीन छै। हर जगह, हर जगह जे छै से भीड़े भीड़। बहुत बड़का रुद्रचंडी यज्ञ छै, 2100 पंडित एहिमे आयल छै। आ पंडित जी के अंदर के सीन देखेनाइ अखन बहुत मुश्किल है, कियाकि बहुत ज्यादा मात्रा में भीड़ छै। लेकिन हम दोसर दिन आबि कऽ मॉर्निंग में आबि कऽ एकर वीडियो जरूर बनायब। देखियौ मेला क्षेत्र रुद्र चंडी यज्ञ, वो दूटा यज्ञ भऽ रहल छै। एकटा यज्ञ तऽ यज्ञशाला तऽ एहिठमा छै, आ दोसर यज्ञशाला ओ जे बनल छै शीश महल, ओ शीश महल के अंदर में छै, ओतौ जायब। अखन फिलहाल मेला क्षेत्र के अंदर में कतेक ज्यादा भीड़ छै, की सब छै मेला क्षेत्र के अंदर में, सबटा अहाँ देख सकै छी। देखियौ देखिए मेला क्षेत्र का मंडप छियै। मंडप के सीन छै, मंडप के बाहर में आदमी सब सबटा घूम रहल छै यज्ञशाला के अंदर में। ई पूरा भीड़ देखियौ। देखियौ मेला, ई छै ओरिजिनल मेला। साँझ के टाइम में एहि जगह पर बहुत ज्यादा भीड़ बढ़ि जाइ छै, जे देखै लए हमरा अखन भेट रहल यऽ। देखियौ कतेक ज्यादा मात्रा में भीड़ छै। देखियौ मेला में भीड़े भीड़। रुद्र चंडी यज्ञ देखे के लेल हमसब आयल छी अखन लगमा गाँव में। लगमा गाँव के सीन देखा रहल छी अहाँके। देखियौ दूर से देखला से कतेक ज्यादा भीड़ लागि रहल छै। रुद्र चंडी यज्ञ के सीन देखियौ। ए, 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 सांप, सांप। देखियौ मेला में सांप, मेला में सांप, मेला में सांप। कतऽ गेलै, कतऽ गेलै, कतऽ गेलै, ओ देखियौ। हट जाओ, हट जाओ उधर से, हट जाओ बउआ सब, हट जाओ, हट जाओ, हट जाओ, सांप है सांप। कतऽ गेलै सांप यौ? हुआ, हुआ, हुआ। देखियो मेला में सांप। अरे अंदर से निकालिए ना, वहाँ गया है, मेला है ना। हाँ। वहाँ, वहाँ, वहाँ है। अरे मारना नहीं है यार। हटाओ उसको, हटाइए ना, उसको हटाइए ना थोड़ा। गेलै यौ, कतऽ गेलै यौ? कहाँ छै, कहाँ छै? देखियौ ने कतऽ गेलै। अखन तुरंत जे छै से मेला मे के अंदर मे हमरा सबके सामने मे सांप, एकटा हरा सांप निकलल रहा। देखियौ, ओ कतौ घुसि गेलै अंदर मे, ओहि अंदरे मे छै कतौ, अखन हमरा सबके मिल नहि रहल यऽ। देखियौ, ई छै मेला क्षेत्र। मेला क्षेत्र मे कतेक ज्यादा भीड़ छै से देखियौ। एकरा मिथिला के प्रयाग कहि सकै छी, कियाकि प्रयागराज मे हमसब जते भीड़ देखने रहियै, लगभग लगभग जे छै से ओते भीड़ एतऽ हमरा देखै लए भेट रहल यऽ। बहुत ज्यादा भीड़ छै। देखियौ मेला मे कतेक ज्यादा भीड़ छै। ई मंडप छै, ई पूरा यज्ञ के बजट छै 25 करोड़ रुपया, 25 करोड़ के यज्ञ छै, 25 करोड़ बजट छै ई मेला के। ई चारू साइड के सीन अखन हम अहाँके मेला के देखा रहल छी। देखियौ ई मेला क्षेत्र के चारू साइड। देखियौ ई यज्ञ स्थल छै। यज्ञ स्थल के बाहर के डेकोरेशन सब देखियौ एहन बनल छै। यज्ञ स्थल के सीन छै ई। बाहर बजरंगबली छथि विराजमान। एहि अंदर मे भीड़ देखियौ कतेक ज्यादा मात्रा मे छै। देखियौ जगह जगह पर भीड़े भीड़, कतौ भी एक इंची जगह खाली नहीं छै। देखियौ इएह छै यज्ञमा के लगमा के 1.25 करोड़ के, की कहै छै, 25 करोड़ के यज्ञ छै। इएह यज्ञ स्थल छै। यज्ञ स्थल कतेक सुंदर भव्य लागि रहल छै से पाछा हमर बैकग्राउंड में अहाँ देख सकै छी। देखियौ बैकग्राउंड में कतेक सुंदर लागि रहल छै। बहुत बड़ा बहुत भारी यज्ञ छै। ई यज्ञ के बजट करीबन 25 करोड़ रुपया छै, 20 करोड़ से ऊपर के बजट छै ई यज्ञ के। देखियौ कतेक भीड़ छै। यज्ञशाला के सीन छै। हाँ, यज्ञ से आब हमसब निकलि रहल छी। बहुत चीज देखलहुँ ने। अखन तऽ टाइम 6:30 बजलै। क्या यौ रुकबै यौ? चलू ने ओतऽ धीरेन्द्र शास्त्री वाला अथी देख लै छी। आब हमसब निकलि रहल छी यज्ञ स्थल से। देखियौ पाछा पाछा में देखियौ कतेक भीड़ छै। यज्ञ स्थल के अंदर में हमसब घुमि रहल छी। देखियौ ई जे छै यज्ञ स्थल के अंदर में जा रहल छी, बाहर निकलि रहल छी। बस धीरेन्द्र शास्त्री शायद नहि आयल छथि। एतऽ तऽ अफवाह उड़ा देल गेल रहै धीरेन्द्र शास्त्री अबै वाला छथि, लेकिन हमसब तऽ नहि देखलियै ने, हमसब कतौ सुनबो नहि केलियै धीरेन्द्र शास्त्री एला। तऽ आब जाइ छी ओतऽ, पता करै छी धीरेन्द्र शास्त्री अबै वाला छथि कि नहि। अगर धीरेन्द्र शास्त्री अबै वाला हेता तखन तऽ हमसब आइ रुकब, नहि तऽ फेर काल्हि आयब हमसब। काल्हि से शायद धीरेन्द्र शास्त्री के प्रोग्राम छै, आइ नहि काल्हि से हमसब जे छै धीरेन्द्र शास्त्री के प्रोग्राम देखे लए। हाँ, आब मेला छै तऽ की अंदर में देखियौ की सब बिका रहल छै। ई मेला के अंदर में हम आबि गेल छी। अंदर के सीन छै। ऊपर देखियौ पूरा मेला खचाखच भरल, पूरा मेला भरल छै पब्लिक से। देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै ई मेला में से देखियौ। चारू साइड देखबै छी। ओ कतऽ गेलै इम्हर? चलू ने। देखियौ पूरा मेला क्षेत्र, मेला क्षेत्र के सीन छै। देखियौ कतेक ज्यादा भीड़ छै। इम्हर किछु लाइटिंग के कमी सेहो नजर आबि रहल ये। देखियौ यज्ञ में बिका रहल छै। देखियौ ई सब यज्ञ के दुकान सब छै। केना छै यौ ई, केना छै? हाँ, कितने का है पूछिए ना। कते के छै यौ? आब निकलि रहल छी हमसब, जा रहल छी यज्ञ क्षेत्र से बाहर। आ हिनकर सबके इच्छा छनि जे आब जाय, काल्हि हमसब फेर से आब। आइ से लगातार 4 दिन, 4 दिन 5 दिन यज्ञ बचल छै। हमसब पाँच के पाँचो दिन एतऽ आयब आ पाँचो दिन का वीडियो अहाँ सबके देखब।